मंगला हे भगवान कते हम बेचैन छलहुँ वहाँ से मिले खातिर, कते बेचैन छलहुँ। अरे हमहूँ बेचैन छली, 2 दिन से किया नहीं मिले लाबै छलिए। 2 दिन से, 2 दिन से तो बाबूजी हमरा कोचिंगे नहीं आवा देलकै, तें दुआरे हम केना के निकलो घर से, कोन बहाना से निकलो। अहाँ से मिले खातिर तो हम नहीं तरबे छलिए। हां नहीं ते पता है हमरा दिल पर की बीते। 2 दिन से हम खाना पीना सब कुछ त्याग देने रहिए एहि दुआरे कि जब तक अहाँ के नहीं देखे छी ने तब तक हमरा नींद चैन भूख प्यास सब कुछ खत्म भ जाए है। अरे वह हाल तो हमर छे, वह हाल हमर छे, पल पल तड़प तड़प के बीतैत रहे हा। लेकिन की कहू, की कहू, घर से निकलो तो नहीं सकै छी ना। भौजी साहब हमेशा कतौ निकले छी तऽ पूछैत रहे दाइ कहाँ जाइ छी, कतौ निकले छी तऽ बाबू टोकि दे दाइ कहाँ जाइ छी, उल्टे पैर हमरा घर लौटा पड़ैत रहे। आखिर कब तक समाज के बंधन में बंधन रहबे अपना दुनू गोटा, कब तक हैं? कहिया आजाद होबे ई बंधन से? दुनू गोटा हमेशा हमेशा के लिए एक होबे कहिया? अरे वह तो हमहूँ चाहे छी कि त कहिया दुनू गोटा एक भऽ जाए कि कोई नहीं अलग कर सके अपना सबके। गे दाइ बाजार गेल छलियै 1000 रुपया लऽ कऽ, आ ई झोरो नहि भरलै, एते महंगा भए गेलै साग सब्जी जे मत पूछू। गाँव में लता उहे भाव, बाजार में लता उहे भाव। आ ई साल के के दाइ ई तऽ हमर ननद फोफी है, ए छौड़ा के जरे की करे तऽ कहलकै हम कोचिंग जाइ छी। आइया फोफी इहे कोचिंग है? हां भौजी कोचिंग कर रहल छी अहाँ? बाप रे बा, हम भेजै छी एकरा पढ़ै ला कोचिंग, एते रुपया पैसा खर्चा क के आ कहै छी जे दाइ ये कोचिंग जाओ पढ़ू लिखू नहि मरते, मगर अहाँ ई चाल चलन नहि। हम दोसर के बेटा के कथि कहिए जब हमरा अपन सिक्का खोटा है। देखो हमर बात सुनू पहिले, जे यहाँ सोच रहल छी ओ नहि छै, गलत बात कोनो बात नहि, हम सब बस किताब के बात कर छी। ये गे दैया हम आन्हर, हम आन्हर कि हम कन्ही के लुलिया हम नहि देखलियै। हां भौजी एहन कोई बात नहीं छै, हां हाजर के कहै छी हम पहिले चलू घरे, आ यहाँ के खबर ले छी घरे बाबूजी के साराटा बात कहै छी। अहाँ जाउ निकाली, हम दोसरा के। भौजी बात तो सुनू हमर, कथि बात? एहन कोनो बात नहीं, बाबू के कुछ नहीं कहबै ना, कुछ नहीं कहबै, नहीं कहबै, हम दोनों बस दोस्त छियै, दोस्त छियै से ज्यादा कुछ नहीं। सही बात कहै भौजी, सही बात कहै। दोस्त के ना पजियाल जा है, ई पजियाल प्यार से गला नहीं मिल सके है। चल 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 भौजी बाबू के नहीं कुछ कहबै, बाबू के नहीं कहबै, आइ त फेर कोचिंग पांच फोड़वा दे। तोरी बहिनी ओकर भौजाई देख लेलकै, ओकरा पकड़ के घर पर लऽ गेलै, आ पता नहीं की हेतै नहीं होतै। राम जी के इच्छा से सब कटहर बिका गेलै, कनी मनी बचलै, कहलियै घरे लऽ जाइ छी, कियाकि हमर बेटी कहने छलै कि बाबू कटहर कनी बचा के आनिह खायब कनी, ताहि दुआरे हम बचे नहीं एलियै। आब कनी निकालि के राखि दै छियै बेटी लए, कोना कोना कऽ कऽ एहि उमरमे माथा पर कटहर लऽ कऽ आ तकर बाद जाइ छी गाँवे गाँवे बेचै लए। किया? कियाकि बेटीके पढ़ाइ लिखाइ करबाबै छी। कोचिंगके कहलकै बाबू 2000 फीस जमा करे पड़तै, से पैसा दीह, आ पाइ छल नहि हमरा पास, ताहि दुआरे सोचलहुँ कटहर सब बेच बेच के आनबै ने, 2 रुपैआ जमा कऽ के रखबै तऽ उएह अपन बेटीके देबै आ कहबै जो कोचिंगमे भरि जा पैसा भरि जा। की करियै हमहूँ? हाँ बाबूजी कटहर बेच के लाबथिन, एकर कोचिंग के पैसा भरथिन, खेत बेच के बियाह करथिन, आ ई तऽ दोसरे गुल खिलबै छलैया। हां गुल खिलबै छलै? हां। कन्या की बात बाजि रहल छी अहाँ? सच बात कहै छियन, बाजार से जे आबै छलियै, रास्ता जे है उ अथी गाछी वाला, हम चलल आ रहल छी बाजार से, आ उ जे ढोरबा के बेटा जे है मंगला, तेकरा से ही खूब मिल रहल है। आ हिन कहथिन त अच्छा चाल चलन है, गांव घर के जे आदमी देखतै त नाक कान त कटा जैती के ना। आ हम की सोचलू, हम अपना बेटी के पढ़ा लिखा के कोनो नीक इंसान बनाओ, आ हमर बेटी ओहि ढोरबा के बेटा मंगला के साथे रहे। गए गई की सुनि रहल छियौ? बाबूजी ई बात झूठ छै। झूठ छै? बाबूजी तोहर झूठ बात हौ, झूठ बात हो गए की बात छै? की सच छै की झूठ छै? किया ने बाबू के सच सच बतबै छै, हम झूठ बोले? बाबूजी हम अपन कसम कहै छनि, हम अपना आँखि से देखलियनि हिनका दुनू के, हमर ननद हम अब जा जोड़ देबै, हमरा नहि अथी कि हमरा नाक कान कटा जाय दुनिया जहन गाँव घर के। नहीं कन्या यहाँ सही काज कर रहल छी, सही काज कर रहल छी। एकरा टांग हाथ तोड़ के घर में बैठाओ बाबू, घर में बैठाओ, आइ तारीख से कोनो पढ़ाई लिखाई नहीं। अहाँ के ना आइ से बाहर निकला नहीं पर। आ वो सरबा ढोरबा के बेटा मंगला के की मजाल भऽ गेल, हमरा बेटी के ऊपर नजर खिरेत, हमरा बेटी के फंसेत, ओकरा तऽ हम छोड़बै नहि। हम अखन के अखन जाइ छियै आ ढोरबा के चैता दै छियै, से अपना बेटा के समेट लेतै। आ नहीं समरतै तो सोझे जाहि दिन पकड़ा गेलै ताहि दिन टांग हाथ तोड़ि देबै हम, टांग हाथ तोड़ि देबै हम। कनिया आबै छी हम ओकरा लग से। अरे 7 बजे का पार्टी है रिसेप्शन का, बुझा? कहा था कि सवेरे से कल आइएगा धोराई जी। ठीक है पापा, बहुत लेट हो गया, चलो जल्दी। हाँ धोरा बाबू, बड़ बेटा के रिसेप्शन का भोज खिबै छियै आ मूड़न के आ शगुन के भोज खिबै छियै, लेकिन संस्कार देबै तै बेर में नहीं होइया। तुम तुम का कर रहा है? तुम का कर रहा है? तुम हम करै छी। जाहि दिन गांव वाला पकड़ लेत ना अहाँ के बेटा के, तै दिन गोलरी छोड़ा देत बेटा के। नहीं तो बेटा का संस्कार सिखाओ से कोना चले के है नहीं चले। क्या किया है जियादी बोल रहा है चार का चार भर करके। अरे पापा कुछ नहीं किए हैं, क्या करेंगे हम? ऐसी बोल रही है, ऐसी बोल रही है, कैसी बोल रही है? जाहि दिन बेटा पकड़ा जेबही तै दिन तोरा देखा देबो, टांग हाथ नहीं तोड़ देलियो तो फिर हमरा कहिया। ए चुना लाल, जबान संभाल के बोलो तुम, जबान संभाल यहाँ संभाल के बाजू। गरीब का इज्जत इज्जत नहीं हो छै यौ। हां ओकरा ऊपर अहाँ के बेटा नजर खिरात। जाहि दिन खाली पकड़ा जाए तै दिन अहाँ के बेटा के देखा देब, तै दिन नहीं कोनो नहीं छावे। कहां है देखो मकान कितना ऊंचा है, देखता है बिल्डिंग वाला? आए देखा तुम, औकात से बात करो तुम। क्या औकात तुम्हारे? यलहु आओ औकात से बात करें। हां औकात से बात करें। अब मालके नहीं रात जगैया, अब सोचे हम सब जो करेंगे से होगा। जाहि दिन खाली बेटा पकड़ा जाए तै दिन देखा देब, गोलरी छोड़ा देब, नहीं तो बेटा के चैता लिया। ई पहला चेतावनी दै ले आयल छै। हां जाइए ना, ठीक छै, जाइए, देख लेंगे हम, देख लेंगे। खाली तुम्हारा वजह से होता है, तुम्हारा वजह से चट्टा कहीं का। कम से कम अपना स्टेशन के हिसाब से प्यार मोहब्बत करो। देखो तो कितना बड़ा बिल्डिंग में रहते हो तुम, 3 ताला वाला में रहते हो तो कम से कम 5 ताला वाली से करो मोहब्बत प्यार और उसको अपनाओ। ये फटीचर की बेटी से जिसका औकात नहीं है खाने पीने का, और उसके साथ तुम दिल लगी कर रहे हो रे। स्टेशन के हिसाब से काम करो कि हमारा लेवल क्या है, हमारा पोजीशन क्या है। क्या जाली? अरे खैरे ना, तू खैरे से लगा लेता है, तुम दिल लगी अब मोहब्बत कर लेता है। हेलो दाई उल्टी किया करे लगले, कुछ खेबो पीबो त निकल कहिया। दाई दाई कुछ त खैलिए नहीं, कटहर के कुआ देली त अहाँ कहली भोरे खाए, उल्टी किया होए लागल? भौजी पता नहीं किया हमरा बहुत उल्टी करे के मन करे है। उल्टी करे के मन करैया? हां। औरो माथा हमर चक्कर पड़ देत रहे। माथा चक्कर दैया? हां। औरो और ऊपर से खट्टा मीठा खाए के मन करत रहे। अरे बाप रे बा, ई लक्षण त ओहि औरत के रहै छै जेकरा पेट में धिया पुता रहै छै। आ ई कुमारी लड़की के पेट में धिया पुता ऐसे नहीं हो सकले। भौजी ई की कहै छै, ई की कहै छी अहाँ? अरे अहाँ जे बात कहि रहल छियै उ बात इएह छी, जब तक देह में धिया पुता रहत न पेट में अहाँ के त उल्टी होत, चक्कर आयत, खट्टा मीठा खाए के मन करत। सच्चो कहै छी। भगवान। कनिया। हां बाबूजी। कनिया हम ढोराय बाबू के चैता देलियै, कहलियै अपना बेटा के समझा लिया, ओकरा त कहि देलियै, लेकिन अब हम अपना बाल बच्चा के चैता रहल छी। अहाँ के ऊपर जिम्मेवारी दऽ रहल छी एकर। बाबूजी अहाँ कतौ नहि निकलै देबै एकरा, बुझलहुँ? बाबूजी हमरा ऊपर जे जिम्मेवारी दे रहल छथिन, पढ़े त जेबे करतन। कोनो नहीं पढ़ाबै के या हमरा जरूरी नहीं, पढ़ाबै लिखाबै के या। अरे हम बहुते सपना देखने चलिए, लेकिन अब नहीं हम सपना देखब, नहीं देखब। जतन जना हेतै तना हम अपन एकरा शादी विवाह कऽ के अपन फ्री हैब, हम शादी विवाह कऽ के फ्री हैब। खाली लड़का वाला टकरा जाय कतौ। जतेक बात कहलहुँ हन ओते बात अहाँ ध्यान राखब, ठीक? कतौ एकरा बाहर भीतर नहीं निकले देब। अगर निकलत त एकरा टांग हाथ तोड़ देब, बुझलहुँ? हम चलै छी बथानी पर। ठीक है जाते। बथानी पर हम चलै छी। दाई ना बैठो पर बैठो। बाबू के किया नहीं कहलियै? बाबू के केना कही? बाबू के जे कहि देबै त बाबू के अरे हमर शादी के बात करे, हम दोसर जगह शादी केना कर सकै छियै? जबकि मंगला के बच्चा के हम मां बने वाली छी त दोसर जगह केना शादी करबै? अरे बाप रे बा, की बात बोलै छियै दाई? कहि रहल छियै। हां और वैसे भी हम शादी करबै त मंगले से शादी करबै, कियाकि भौजी हम ओकरा से ना बहुते प्रेम करै छी, बहुत ज्यादा। ओकरा बाप रे, अहाँ पागल हो गेलियै या। मंगला अहाँ से शादी करत तब ना, अगर जो कल के हम अहाँ से शादी नहीं करत तब अहाँ की करबै? की करबै? एहन नहीं भऽ सकै। हां जितबे प्रेम हम ओकरा से करै छी ना ओतबे प्रेम ओहो हमरा से करै छै। अरे अहाँ जानै छी कि वो हम जते हम ओकरा से प्रेम कर छी ओते उ हमरा से प्रेम करे। कहियो पुछलियै या जे अहाँ हमरा से शादी करबै कि नहीं? पुछलियै कहियो? भौजी एक बार ओकरा ना ई सब बात कहबै, हम बात कहबै ई सब बात जी कि हम ओकर बच्चा के मां बने वाले छी। और देखबै हमरा पूरा विश्वास या कि ओहो कहते कि हम फोफी हम अहाँ से शादी करला तैयार छी, ओहो हमरा शादी करला तैयार होते। भौजी हे भगवान, जै बात के डर छलै ने उहे बात भेलै। अब की होइ छै नै होइ छै से ने जान। नहीं भौजी जे भी होते सब ठीके होते। चुनालाल बउआ। हाँ भाईजी। किछु बाजै नहीं छै आ देखै छी मनहुआयल छै एकदम। केना नहीं मनहुआयल रहिए भाईजी? अरे उहे बच्चिया लाइक के हम बड़ा चिंतित चिंतित में रहै। कनि खैनियो लगाउ ने कनि। हैया लगा दै छी भाईजी। की कहै छी, जर जुआन बेटी या घर में ओहि के टेंशन से और हम मरि रहल छी, मरि रहल छी। जे कहै छियै से बात सहिए छै। समय केहन खराब जा रहल छै, लोग ककरा पर विश्वास करतै से सोचै रहल। उएह बात तऽ यऽ भाईजी, की कहू, आइ काल्हि तऽ ककरो कोइ भरोसो दैवला नहि छै। की कहै छी, अखुनका युगमे लोग तमाशा देखतै आ नीक बात नहि समझेतै, तेहन समय जा रहल छै। हाँ भाईजी की करिए, तऽ हमहूँ तऽ अपना भरि लागल छी कि बच्चियाके विवाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय, लेकिन ओहन लड़को टकरेतै तकर बादे नहि करबै कतहु। आँय देखियौ लड़काके कोन बात छै यौ, एक बेर कहबै तऽ मिलतै नहि किया। अगर भाईजी अहाँके नजरमे यऽ तऽ कहू ने, बात चलैयौ ने ओतऽ। अरे अहाँके हम गार्जियन मानै छी आ अहाँ जे कहबै से हम करै लए तैयार छी भाईजी। देखियौ जते जल्दी कऽ देबै तते बहिनके प्रतिष्ठा बनै छै अखुनका युगमे, नहि छै। आ रखने रहबै जवानके तऽ की हेतै? अखुनका युगमे समय देखियौ केहन खराब छै। एगो लड़की छलै मौगी, से दूगो बच्चा छलै मौगीके। हाँ, से शादी कऽ लेलकै दोसर लड़का के। अरे बा, बच्चा वाली मौगी दोसर मर्दाबा के साथे भागि गेलै। हाँ बुझियौ यौ भाईजी, उ सब जुग समय चलि एलै यौ। उ सब एहन छै धिया पुता वाला सब के भागि जाइ छै आ जवान के कते अथी होइत हेतै से। बड़ा डर, बड़ा डर, चिंता में इएह दुआरे हम डूबल रहै छी, ठीक से अन्न नहि खा पाबै छी। की कहै छी भाई? ताहिमे एक लेखे पढ़ै लिखै लए जाइत हैत आ कतहु जाइत हैत घुमै तुमै लए। हाँ कते पढ़ाइ लिखाइ करबाबै छलियै, लेकिन आब हमहूँ मना कऽ देलियै, पढ़ाइ लिखाइ आब बंद करबा देबै, हम नहि पढ़ेबै लिखेबै आब, किया तऽ जुग समय खराब भऽ गेलै। ओकरा जते जल्दी से जल्दी हैत जल्दी शादी कऽ के फ्री भऽ जाउ। के छी? ऐ के सब छी अहाँ सब? आँय अरे किया कमाइ ढाइ रहल छी? कहलियै हिनका से कोई बात करे के छै। कोन बात? कहलियै हमर ननद हिनकरा बेटा से प्यार करे छी। अहाँ के ननद हमरा बेटा से प्यार करे है? हां। तऽ हमर बेटा तऽ बहुते लड़की से प्यार करे है, ताहिके मतलब कथी भऽ गेलै? आँय एहन बात किया बोले छथिन? सही बात बजै छियै, ई हमरा लेल इजी बात है का। आ यहाँ सन सन बहुते लोग हमरा उपराग दिएला, लेकिन ओकरा जे बाजै नहि दै छै का, कियाकि हम जे छोट मोट आदमी नहि छियै, कहबै का छियै। देखथिन हम हिनकर बात बुझै छियै, लेकिन हमर बात कुछ अलग छै। जतबे प्यार हम हिनकर बेटा से करै छियै ओतबे प्यार हिनकर बेटो हमरा से करै छै, और बात अतबे नहि छै, बात बहुत आगाँ तक बढ़ि गेल छै। आगाँ तक बढ़ि गेल तऽ हमहूँ आगे तक जाइ छियै, पीछा नहि हटै छियै का, से बात कान खोल के सुन लिअ। आँय देखथिन चुआलाल के बेटी छै। हाँ हाँ आयल छल अहाँके बाप यहाँ पर तुम तुम करे ला, तो ओकरा तऽ तुम तुमी निकालि देबै, तुम तुमी। हाँ देखो एक बेर हम अहाँके बेटा से मिले ला चाहै छी, कियाकि हम अहाँके बेटा के बच्चा के माँ बने वाली छियै। हाँ हम पेट से छी, हुनकर बच्चा हमरा पेट में पलि रहल है। ए तऽ माँ बने वाली छियै, इहो छोट मोट बात छै हमरा लेल। हाँ एहन तरह के केस जे हमर बेटा बहुते केने छै का। हाँ लेकिन एहिमे हमर जिंदगी के सवाल यऽ, कियाकि अगर हिनकर बेटा से बातचीत नहीं भेलै, अगर हमरा शादी नहीं केलकै ना, तो फिर हम कहीं मुँह देखावे लायक नहीं रहबै, कहीं मुँह देखावे लायक नहीं। एक तो हमर पढ़ाई लिखाई सब कुछ हमर बाबूजी बंदे कर देने हैं, अगर हमर शादी हिनकर बेटा से नहीं भेलै तो फिर ओ हम कहीं के नहीं रहबै। बुझि गेलियै, बुझि गेलियै। अहाँ सपना देख रहल छी कि कोठा वाला घर के हम जे है रानी बनी, नहीं तऽ ई सपना देखनाइ बिसरि जाउ। कहियो एहन बात नहीं भ सकैया जे कोठा वाला घर के यहाँ पुतोह बन सकै छै, हमर बेटा के बहू। हमरा महल के रानी नहीं बने के, बस हम इनकर बेटा से प्रेम केने छियै और ऐसा ज्यादा हम कुछ नहीं जाने छियै। कुछ नहीं जाने छियै त की करबै अहाँ, की करबै? हम बस इनकर बेटा से एक बार मिला चाहे छियै, मिला चाहे छियै। हमरा बेटा से अहाँ मिल नहीं सकै छी। जहर के पुड़िया ल लिअ आ गिलास में घोरि के पी के आ मरि जाओ। खबरदार जैसन बात बोली, अहाँ बड़का घराना छी त बड़का घराना रहू, हम गरीब छी त गरीबे रहबै, मगर आइ दिन से ऐसन बात नहीं बढ़ सकलिए कि अहाँ के बेटा को करम कर लेला आ यहाँ घर में बैठल बड़का घराना छी, कोई इज्जत नहीं अहाँ के पास। अहाँ के त मन करे चप्पल निकाल के मारती। और कहीं के जबान लगा के बात कर मां से, जबान लगा के बात करबे हैं? ओहो तो तू बड़का इज्जत वाला हो गेल। इज्जत तोरा नाली में के कीड़ा छ त कीड़ा बन करा सर के तार बने के कोशिश मत कर तू, बुझला कि नहीं? चल निकल चल चल। पागल इंसान है त कम से कम तमीज सीख ले, तोरा कोई तमीज करो। एक रति तू हरामी छी, एक नंबर के हरामी, हरामखोर। ए सो खींच के जा, खींच के ले जाना तो मार बैठेंगे। तोरा नहीं एक दिन ऐसे ना अति करवा ना जे तोरा कोई थूके लायक ना तो थूके लायक। पागल इंसान है त। चलू फफी चलू, तमीज से रहो। कहला में है जैसन करनी तैसन धरनी, जैसन कैली है आ जैसन भोगू अहाँ। भौजी ये हम की करबै यहाँ? आप की करबै? आप हमरा कथी कहै छी? ई दरिंदा है दरिंदा, एकर रुपैया के गर्मी है, रुपैया के। धनिक धनिक के बेटा से कभी प्यार नहीं करे, गरीब के बेटे के कोई इज्जत नहीं है। भौजी और हमरा पेट में जब पल जाने ओकर की होते, ओकर की होते नहीं होते, सबके सामने मुरी उठा के चलबै, ओकर की होते नहीं होते से सोचल जाते। चलू भौजी चलू। आइ काल्हि के युग में इंसान के कनिक छूट दऽ दियौ तो माथा पर चढ़ के नाचे लगै है। जय बाल बच्चा के यहाँ जन्म दियो उहे बाल बच्चा जाके अहाँ के चरबै लगत, चरबै लगत। सएह हमरा घर में भऽ रहल यऽ। की बुझलक है बुढ़बा के पता है नहीं चलती। आ देखियो घर से निकलि गेल यऽ। कतऽ निकल, बाहर निकल। कहाँ गेल छलियै? दुकान पर। हमरा चलायब अहाँ, हमरा सिखायब? दुकान पर गेल छलियै अहाँ? कहाँ गेल छलियै नहीं गेल छलियै के बुझलियै? बुढ़बा के नहीं पता चलतै। हमरा सब बात पता यऽ। आ के भऽ रहल है घर में के बुझलियै? हमरा नहीं कोनो बात पता चलतै। सबटा बात पता चलि गेल हमरा, सबटा बात पता चलि गेल। ई पूरा मुंह पर काला पोति देलक हमरा, काला पोति देलक। कतौ भऽ के नहीं छोड़लक, नाक कान कटा देलक, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टी में मिला देलक। ताहि दुआरे आइ के बाद एकरा लेल हमेशा हमेशा के लेल दरवाजा बंद भऽ गेलै। की बात बंद भऽ गेलै? बाबू तू निकल जाओ एतऽ से। बाबू तू की बाजि रहल छह? हम सही बात बाजि रहल छी। देखो बाबू हमरा से गलती भेलै, मानै छी कि हमरा से गलती भेलै, लेकिन एहन सजा हमरा नहीं दा, एते बड़का सजा नहीं दा, हमरा अपने घर से नहीं निकाल। बाबू फफी दाई के घर से निकाले छथिन, कतऽ जतै फफी दाई? कतऽ जतै नहीं जतै ओइके फिकर अहाँ के यऽ, चिंता अहाँ के यऽ। बाबूजी अरे जै समय में प्यार मोहब्बत केलकै ओहि समय में हमरा पूछे लग गेल छल, अहाँ के पुछलक से त नहीं? नहीं पुछलक नहीं। फिर जर जवान होकर कतऽ रहती राति? जतऽ जाइके हेतै ओतऽ जतै। आइ के आइ तारीख के बाद ओकरा लेल बाप भौजाई भाई सब मरि गेलै। बाबू जहाँ जाइके हो तहाँ जो, बाबू नहीं। जतऽ प्यार मोहब्बत करे के हो कर। अब तोरा लिए सबटा छूट छौ। बाबू जो बाबूजी बाबू बाबू के मार खोला ना भौजी, ये भौजी हम कहाँ जेबै भौजी? बाबू ये पैसा लो, पैसा लो। और मौसा जी जो है स्टेशन पर खड़े हैं, पूना का टिकट कटा दिए हैं और तुम यहाँ से पूना चले जाना। पापा लो। अचानक पूना जाने का प्लान? सवाल मत कर बेटा, सवाल मत कर। तुम वहाँ जाओगे, मामा जी के पास रहोगे पूना में, है ना? और 6 महीना के बाद वहाँ से आना। तब तक जो है यहाँ रिश्ता जो है फाइनल करके रखते हैं। ढेर सारा रुपया लेंगे तुम्हारे दहेज में, समझा? 4 चक्का गाड़ी लेंगे और शान से तुम्हारा शादी करेंगे। पापा उस लड़की का जिसे हम मोहब्बत करते थे, उस लड़की का नाम मत लो, बुझा कि ना बुझा? चट्टा कहीं का। समझना कि बारिश हो रहा था, अच्छा था किसी से मांग के ओढ़ लिए, है ना? यही बात समझना। लो पैसा। फिर भी पापा उसका क्या होगा फिर? जैसा करो वैसा करो, जाओ जल्दी, लेट हो रहा है, जाओ जल्दी। पापा हमको जाने का मन नहीं कर रहा है। फिर थोपिया देंगे तुमको, यहाँ मामला बहुत खराब है, बुझा कि नहीं बुझा? चलो यहाँ से, जाओ जल्दी। पापा अरे जाओ ना, लेट काहे कर रहा है? अरे गेम कोई खेलना सीखे तो हमसे सीखे, हैं? यहाँ सांप भी मर गया और लाठी भी नहीं टूटा, ऐसा होना चाहिए राजनीति और कूटनीति। इस इश्क में क्या क्या होता है, आशिक जाने या रब जाने, इस बार न जाने क्या होगा, पहले भी हुए थे दीवाने। हाँ मौसा जी, बस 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 पहुंचने वाले हैं। क्या करूँ, गाड़ी नहीं मिला ना इसलिए। हाँ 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 बस। फोफी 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 की भेल आके? फोफी फोफी बाजू न की भेल? फोफी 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 हमरा छोड़ के जा रहल छी ना, चल जाओ। नहीं फोफी चल जाओ, हमरा छोड़ के। नहीं फोफी चल जाओ, अब आके हम नहीं रोकब, हम आके हम कखनो नहीं रोकब, नहीं रोकब हम। अहाँ की कऽ लेलियै, की कऽ लेलियै? एहिके अलावा हमरा पास कोई दूसरा रास्ता नहीं छल। अहाँ सब प्यार के लिए हम अहाँके अपन दुनिया मान ली, लेकिन अहीं हमरा से पीछा छोड़ के भागा चली ना। नहीं फोफी, नहीं फोफी, अखनो हम अहाँ से उतने प्यार करै छलियै जते हम पहिले करै छलियै, लेकिन वो हमर पापा, हमर पापा जबरदस्ती हमरा भगाबै के कोशिश केलकै। कसम से कहै छी, अहाँके चक्कर में हम घर से निकालल गेली अहाँके प्यार के खातिर, लेकिन अहाँ हमरे छोड़ के जाय के फैसला केली। नहीं फोफी ओ जेबे केना नहीं। अरे आज तक तक कोई प्यार करे वाला के, कोई मोहब्बत करे वाला के मोहब्बत पूरा नहीं भेलै तो भला हमर कोना होते। नहीं फोफी, नहीं फोफी, नहीं हमरा छोड़ के नहीं जा सकै छी। अहाँके हम आजाद कर देब। नहीं फोफी, हमरा छोड़ के नहीं जा सकै छी। फोफी फोफी ये कैसा सफर है, ये कैसी कि मंजिल की मुझको नहीं है, फिर किसी दर्द ने मुझे करार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार।